ओम ह्रीं ब्रीं त्रीं स्वाहा। ओम ह्रीं ब्रीं त्रीं स्वाहा। आबि गेलियै? हाँ, आ गेलियै बाबा यहाँ। ओम ह्रीं ब्रीं त्रीं स्वाहा। बाबा। बाबा प्रणाम। प्रणाम बाबा। ओ के छलै हमर तपस्या भंग कैले? के छै? हम छी। हाँ, खुश रह। की हमर कन्या है। सुन ना। हाँ। पहिले अहाँ चलब दहिना साइड, औरत के दायाँ साइड, अहाँ बायाँ साइड। दुनू बगल रहतै तब ने आदमी के एक रंग जाँच भेलै। बाबा, अपना कन्या के लऽ कऽ एल छी। कनिया के लऽ कऽ? हाँ। की बात है? रात के सुते नहीं दे हमरा। रात के सुते नहीं दै? हाँ, जहाँ से शादी कऽ के लेलियै तहिया से सुते नहीं दे है। आरो तोरी भला, सुनै छलियै जे रात के सुते ला झगड़ा हो, एकरा सुती ही नहीं दै। बस बस। कैला नहीं सुते दे है? रात का ध्राम ध्राम मारत रहे, पड़त रहे का कि हमरा रहल हाँ, नहीं दे है। बुझ गेलियै। कोठी आर के पिटै हो धराम धराम? नहीं। हाँ? कोटी भूत है, कोटी के पीटे है। तो कथी धराम धराम आ रहा है, खोल के बतो ना रे। उ सुते है ना। हाँ। हम सुते छी वहाँ पर तो हमार देखली घूम जाए है आ ढराम ढराम मारते तो हमार नाक नेल देल जाए का। आ, पदाई है? हाँ। रात के सूते के सूत रह जबी तो? हाँ। आ दिन के नहीं पदल हो, जागल है तो नहीं पदल? नहीं। ई कौन बीमारी? बाप रे बाप, सबके नया नया बीमारी के चेक करे था। देखियो बाबा। आगो कोई दिक्कत है? नहीं, उतना ये दिक्कत है। सुनू, अहाँ तनी सैं छियै तऽ अच्छा लेके तनी बगलमे हो जाओ। एकरा तो रात के सूते के बाद ध्यान ध्यान करे, एकरा होते उपाय लगा। रुक जी, पहले गंगा बांधे। कल जोड़ ले, हम तो चेक करें। आरो तोरी भरा, ई धराम धराम वाला बीमारी एना नहीं छूटतै। ई जरूर है कर कर। सुनू ना। अहाँके कनिया के धराम धराम वाला बीमारी एना नहीं छूटत। तऽ केना छुटतै? एकरा होते हियाँ पर लेटाबे के। हियाँ तब पर? हाँ, तब एकरा केस से लेकर आ नह तक कर के होते ध्राम ध्रुम ध्राम ध्रुम के हटाबे के, बुझलियै? तब ई होत खाली। तऽ कऽ दियौ। हाँ, आ तब हम अपन शक्ति से एकरा ठीक कऽ देबै, बुझलियै? हाँ, कऽ दियौ। ठीक है, रुक जाओ। लेटू कनिया, लेटू, लेटू। एतऽ? हाँ, एतऽ। अहाँ तनी साइड भऽ जाइए, लात लागत। गोड़ पसारू ने। ओ देवी देवता कहाँ छै? एकरा दे के बान्हि दे, तब ने बन्हायल रहतै। तऽ एहन एहन संस्कार नहि। आजो ग्रामीण देवी सुख काली महाकाली, सुकाली महाकाली, सुकाली महाकाली, काली काली महाकाली, इंदिरा के बेटी वर्मा के साली, बामा हाथ बजाए ताली, दोहाई माई भगवती की। सुकाली सुकाली महाकाली महाकाली, दोहाई माई भगवती की। हाँ, कल कल मैं कल कल मैं बाबा, हमर कन्या ठीक तऽ करियौ ने। हे महाराज, कहाँ तऽ कन्या तऽ हम भगैले जाइ छी। चल, हमरा करै छी तऽ नीक जेना करै छी, बुझली? करू। हियाँ से निकाल ली। ई देखियौ, ई मुड़ी तर से धान धुन निकाल ली। कहला मुड़ी के।看看看看看看。काल कल मा कल कल मा कल कल। धराम साइड रहो ना महाराज साहब। बाबा छोड़ दियो ना। माया लगा तो लेकर कल आई अपने घर में करती रह धराम धूम। उठ। रात है अखनी चेक कर लखे जे ई धराम धूम निकाले। निकाल तो धराम निकाल ना, निकाल। बाप रे, काय दिन के एक धराम धूम है से नहीं जान। कुमार से एक बात के बाद भी नहीं। ओ महाराज, एक डलिया धान धूम निकले, सब निकलवा लेली बुझलियै, आब नहीं हो। हे अखनी जाओ, अगर घरे आब नहीं निकलत आब ठीक भऽ गेल, लेकिन अहाँ चेक करब यदि ठीक भऽ जायत ना तऽ एगो बोतल तारी आ 1 किलो मुर्गा हमरा दऽ देब। ठीक है बाबा। बुझलियै? ठीक। बाबा ठीक मुर्गो है। खाइ छियै? हे भगवान, तऽ जे काम करके ओकरा देबै कि नहि देबै? हम तऽ सोचलियै अहाँ पंडीजी छियै, नहि खाइत हेबै। हम नहि खाइ छी, ओ भूत प्रेत सबके मुर्गा तारी दै छियै। जाओ जाओ, भूत प्रेत ले जाओ, ले जाओ, चल जाओ। आ मरल सास आर माय बाप जिंदे है? हाँ। जिंदे है? माय मरल है कि जिंदे है? तऽ गोर लागल। हमर माय मरल छै। मरल है तऽ गोर लागल घड़ी से कहिया गैस हो माय गोर लागत छै। चल ठीक छै बाबा, गोर लागै छी। हाँ निके गोर लागै रहो। छी बाबा। जाओ। हाँ निके रहो, एक फुटारो घुट भऽ जाए। अरे बाप रे, एहन एहन कारनी जे अइ तऽ कहाँ से एहन ओहन बटबा आनब, कहाँ से ओते धान धूम निकालब।